बाप रे मंगल। हाँ बाबू, की भेला? अरे मामी एलो है? नहीं, कहाँ एलन मामी? मामी नहीं एलो या? नहीं। अरे हमरा रास्ते में भेटलै, हम कहलियै जे अहाँ आगू बढ़ू, हम आबि रहल छी। कतऽ रहि गेलै? देखिए, अइते तऽ हम खाना उना नहि खेतियै। ए, एलियै की? बे देखिए मामी। कतऽ रहि गेलियै? मामी, गोर लगै छी। आँय? ओ बे बे, बैसा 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 बैसा। कतऽ रहि गेल छलियै? वहाँ पर रुकल छलियै। कतऽ? कहलियै अइते नेमहान तऽ अइबै, नहि एलै तऽ हम चलि एलियै। देख तू ए, कर तोरी लोके बला, हम तऽ कहलहुँ कि अहाँ आगू बढ़ू, हम अबै छी पाछूसँ। देखी तऽ हम कहलियै अहाँ रुकल छी हमरा चलते, अहाँ चलि एलियै। नहि, हम तऽ अखन आबि कऽ पुछलियै एकरा जे मामी एलौ, तऽ कहलक नहि। कतऽ छौ कनिया? कनिया कतऽ छौ? कनिया कहाँ? कनिया गेलै कन घास ले। घास लागल छौ? हाँ। तऽ बैसाबी ने, पानि तानि दै ने, आँय? रुक जा, रुक जा, रुक जा। आओ मामी, एनी पैर हाथ धो लिया। कल पर हाथ हाथ पैर धो लिअ। हाँ। हाँ। हाथ पैर धो लिया। आओ मामी, पैर धो लिया। नहीं नहीं, पैर धो ना, आओ ना। ए। पैर हाथ धोइयो। ला। धो लिअ, धो लिअ। हाँ, अरे रास्ता पेड़ामे नहि बुझै छियै। चल। हाँ, घरमे आबी तऽ कनि साफ सुथरा भऽ कऽ आबी। बाबू। हाँ। तऽ खाना खिया दे मामी के। हाँ हाँ, खाना खियाब। हाँ। ठीक। खाना खियाब, तबे हमहूँ जे छै ने। हाँ। हाँ, कने घरमे जे छै एक रति कपड़ा तपड़ा जे हइ से चेंज कऽ लै छियै। चेंज कथी करबह? जाके देखा कर ना, धान रोपाई है कि नहीं। नहि नहि, से तऽ रोपाइ छै। अब हाँ। देखा कर मामी के हम तो एलियै या हमर चश्मा छूटि गेलै, आ कने खैनी लै लए कहलियै जाइ छी गाम पर, खैनी एक रति लऽ लेब। आओ मामी, खाना खा लेलिए ना? हाँ। केहन बनल छल खाना? नीक छलै। अहाँ अपने बनेने? ए, अपने से बनेने छलियै कन। कनिया हमर चलि जाइ घास पात लाबै लए, तऽ अपने से बनेलियै कन। अपने से चूल्ही निपलियै, बर्तन माजलियै, खाना बनेलियै आ खाना बना के धऽ देलियै। आब हमर कनिया हेतै तऽ खेतै। ओ, कखनी आयत आब? आबिते जेबो हेतै। कतऽ घरो? ए, अभी केला घर जाउ? 2-4 दिन रहू, बैठ के आराम से खाओ, तकर बाद जायब। दू चारि दिन बाबू। बौआ सब घरमे नहि छै? ओ बाबू। हँ, की कनिया, भेलौ? देखो मामी एलै आ तोते जाय लए तैयार भेल है। जाइ लए तैयार भेल छै? हाँ, कहै कि हम नहि रहब। ए, कहलकै जे बौआ तऽ एलियै कथी लए? देखी, बौआ सब घरे तऽ नहि रहबै? हैं? तऽ बौआ तऽ कोनो बौआ धान छोट छोट रोपैके है। है। नहि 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 नहि, से नहि हैत। हँ, कम 4 से दिन तक रहिए यहाँ की हम? हँ, तऽ 2-4 दिन रहू ने। देखियौ, हम फोन कऽ दै छियै ओहिठाम। बाबू। हँ। आइ अहाँ माछ भात केली हन, काल्हि अंडा भात खियाब, परसू मुर्गा भात खियाब, तरसू खस्सी खियाब की? ए, 4 दिन 5 दिन हाँ। रंग बिरंग के खियाब, तकर बाद खा के तकर बाद ओते हम जायब। नहि खाय ला रहै छी यहाँ, अपने यहाँ खाइत रहै छी। नहि नहि, ई कतौ भेलै? लोको सब की कहतै? जखने एलै अखने चलि जेतै। लोक सब तरह तरह के बात करतै कि बुढ़वा के खा के ओ कहते नहि छै, एकटा पाहुनो अबै छै ने तऽ एके दिन मे विदा कऽ दै। हाँ। एहन बात नहि छै। हैं? ने एहन बात नहि कहियौ अहाँ। हमर बा अच्छा ठीक है, हम सब जाइ छी कनि काम काज पर। जाउ अहाँ, आराम करू। हाँ। जाउ। आराम करू, अखन नहि जाके छै। जाउ 2-4 जाउ, दिन। जाउ। ठीक है, चल बाबू। जा नहि दियही। नहि, केना जाय देबै? हाँ। कते दिन के बाद एलै हन, पता है ना? हमरा कनि बियाह में जायल छलै। हाँ। उहे उहे आइ एलै है। हमहूँ जे अबै छी ने खेत परसँ, हाँ। कने कोला रहि गेलै, कोला रहि गेल छै रोपै लए। हाँ। ओहिठामसँ अबै छी तऽ हमहूँ कने जे छै से हाल चाल पूछि लेबै, कनि गप करबै। साँझ में नाश्ता उस्ता सेहो आनि दिहा चौक पर से। अच्छा अच्छा, कोनो बात नहि। ठीक है, जा। हाँ। बाप रे बाप, कते पेट गुलगुड़ाया, कते माछ भात खिया देलकै हमर भैगना। कचले नहि खैबै, झाड़ो लागि गेलै। किधर जाइए? बाथरूम उथरूम कुछो नहि देखल छै। पहिला बेर एलियै हम। देखी तऽ नेभानो कहाँ ने कहाँ चलि गेलै। देख जाइ छै बारूदीमे, जाइ छै कोइ इधरो उधरो नहि कोइ छै। कोइ अइतै तऽ तुर जाइ अइतै तऽ। बाप रे बाप, कते कसके हमरा लगल छलै कुछ करैके। कोइ अइतै नहि ने। बाप रे बाप, कहै छलै भैगनाके नहि खियाउ, नहि खियाउ, तैयो मछली बनै छै एते बढ़िआँ लगै छै, तैयो खा लेलै तीन गो चारि गो। बाप रे बाप। बाप रे बाप, बाधमे एते रौदा छै, मन नहि होइए कि जे जाइ घास आनै लए, एते रौदा छै से। बाप रे, ये मैया माय गे, गे के हाइक देलकै हमरा मुँह पर ई भिनसरे भिनसरे गे? गे धोचबा धोछनिया के, एकरा गान में सांप काटलकै, टाँसी फुटलो गे। गे सर आनि देलकौ हे जा अयलौ मरकी अयलौ ककरा जाल जनमल के गे धोछिया सब गै जनमा के ढेरिया दै छी बौआइ छिछियाइ ले आ हे जा में गेलौ मरकी में गेलौ टुनकी में गेलौ सरदुआ पर गेलौ टाटी वाला फौती वाला सब देख त हमरा अंगना घर में केना आबि के घाकि देलक गै मे गै मे गे एक राति हम अंगना घर में नहीं रहै छी आ आ तब ई सैया डाही भैया डाही बटवा खाउ किरारी छुच्छी सब आबि के हमरा अंगना घर में हेक देत केकर जाल जनमल हगल कौ गे गे हे जा वाली मरकी वाली सब गे बाप रौ गे my गे my लगे छै मरुआ रोटी की मकई रोटी खा के हगल कहियन गे दाय गे दा बाप रौ हमरा अतरी निकल जात गे क्या का सिया बेटा मरल रहो हे जा मरकी में गलो गे गे सैया डाही भैया डाही सब रानी छुच्ची सब गे गे क्या कर जाल जनमल हगल को हमरा अंगना में गे आ कनिया की भेला कथी ला एते बजै छ बाप रे हैं? बाप की भेला की कहियन काका हाँ। देखथिन हाक देलकै हमरा दुआर पर आबि के कोन धचबा धची हाकि हाक देलकै? देलकै हे भगवान हाकि नाम देलकै? कहै छै तोरा घर में हाक देबौ तोरा दुआर पर हाक देबौ आ आ तब देखथिन हाक के गेल हन हमरा दुआर पर गे केकर जाल जनमल हगल कौ गे है गे कनिया मरना गे है कोई मनुख नहि हगल कहैया आ कुत्ता सबके पेट नहि खराब भऽ जाइ छै हँ लगैया कोनो कुत्ता आबि कऽ छेड़ देलकै है एहिठाम। हाय हैं? बूढ़ भेलखिन आ दूर गेलखिन आ आँखि में की भेल छनि हिनकारा एगो चश्मा और लगा लेथिन है कुत्ता बिलाइ हगै छै ई लोक के हगल छियै ओहिना महकै छै दुर्गंधे बाप रो बाप लोक के नहि हगल छै हे हे तोरा शंका होइ छै कोई लोक नहि हगने छै हमरा लगैया या तऽ कुकुर या बिलाइ के पेट नहि खा सुनि कऽ देखथिन आ सुनि कऽ देखथिन देखथिन सुनि कऽ जे है। के हगल के कुकुर हगल के कि लोक हगल के से बाप है रो तऽ तो बाप हमरा कथी ला गर्दन पकड़ि कऽ ओहिमे अथी करै छ हैं? ई अथी वाला बात कथी ला बजै छथिन आ यहाँ अनहरो आदमी एतै तऽ कहतै कि मनुख के हगल छै ई कुत्ता बिलाइ के नाम नहीं नहीं तो चिन्है छह मनुख के पैखाना केहन होइ छै से फू। हैं? आ हमरा जे बुझेलै ने से कहलियै आ तो हमरा गर्दन पकड़ि कऽ किया एहिमे अथी कऽ रहल छ हैं? हम हटि देलियै हँ कोनो ठीक छनि आ कोनो ठीक छनि हिनकरा न खाय के ठोर छनि न हगै के ठोर छनि हरदम पेट खराब हिनकर हँ हँ जेना तोही हमरा घर भरि में भरि कुत्ता थारी झटके खियाबै हेतै छ तऽ हमरा के हैं? हगि देने हथिन आ बाप टोला रे पड़ोसा में बाप, कोइ छै हैं? बूढ़ पुरान हिनकरा छोड़ के जे हगतै आ तो है के आ, नहि भऽ सकै छै जे दोसर के गरियाबै छ कहि देलियै हैं? हन हमरा दुआर पर आबि के बेसी लबर लबर नहि करथिन तऽ छोड़ हे, दिअ हाथ तोरा दुआरि पर ओना आबि जा, हाँ, हैं? हां बोलबे लगलियन हन हिनकरा जे सैया नहीं बेटवा खो के रानी छुच्छी सब जकर जाल जमा टुनकी में गेलै टाटी में गेलै फोती में गेलै हेजा में गेलै मरकी में गेलै तकरा हम गारि दै छी हँ आ नहि अपने जे हक नहि हेतै तऽ जते गारि पढ़ै छै एकरे पढ़तै हँ हँ हक नहि हेतै हाँ। तकरा साँप काटि लेतै साँप काटि लै छै, फल्लाँ करै छै। हे। मरकी में चलि जेतै मामी घर पर आयल है केना तू तऽ झगड़ा लड़ाइ सुनते तऽ मामी की कहतै रे बौआ ई बजै छलै गारि पढ़ै छलै हम एलियै कहलियै की भेल हँ कहलक हकि देलकै हम कहलियै बिलाइ हगने हेता कुकुर हगने है, हेतै मंगला बौआ। ऐ, हमरा मुड़ी पकड़ि कऽ एहिमे हमरा अथी अहाँ करै छै। कहू ई मनुख के हगल छै कि कुत्ता आँय? बिलाइ के हगल छै चाटि कऽ देखने छै चाटि कऽ देखने छै जे देखो मनुख के बुढ़बा छै तू चाटि कऽ हाँ। जे लोक के ई छियै तऽ जरूर कोनो धिया पुता बुझा हेक देलखिन छेड़ देलखिन पेट खराब भऽ गेल हन तेकर आ तो भी बुढ़वा कहै छै कि कुत्ता के पेट खराब भऽ गेलै ओ हे हगि बौआ देलकै। हमरा जे आँय? बुझल नहि सएह कहलियै ने आँय अरे कोई हेक देने होतै लेकिन हम सब नहि हगलियन चल हाँ, जते गारि पढ़ऽ जते तते गारि गारि देखा दियौ। हाँ, हक चल। नहि हेतै तकरे ने गारि दै छियै हाँ, तऽ दियौ ने, जते गारि दैके दियौ। हेते हेते गो पिछुआरा में कैंसर भऽ जैतै लबका धऽ लेतै पुरनका धऽ लेतै दिया, जते गारि दैके है, दिया। बड़का नाग नागिन काटि लेतै अधसर काटि लेतै हरहरा गहुमन काटि एकरो लेतै आदत छै एहो फिर आँय? एते झूठे के गरियाबै छै आब कोई हगे गारि दे दे चल अपना से चल कहि देलियै हन चल। इएह हक ले हिनकर हाँ, काम छै ए तोही हक नहि हेबा ए दोसर के गारि पढ़ै छियै ए तोरा गई तोरा दरवाजा पर हम हगे ले आबौ तोरा से चिकन तऽ हमर पैखाना है ए 15 गई 15,000 रुपया भेटलै आ 25,000 लगा के बढ़िया बनबेले छै अपने तऽ उघारि के जाइ छै बाध बन में फिर चल ना, हम ही जाइ छै उघारि उघारि के चल खराब ना। आ कोई हगल के तऽ तोरा सुनै नहि छी जकरा खा के ओ कहैत अरे ने जे हगने होतै तकरा लगतै हाँ। जे हमरा दुआर पर हगने हेतै ने तकरा बाप गारि सिर दियौ। उखड़ि जेतै अगे तू हाँ, जे अपने हक नहि हेबे अपने हक नहि हेबे साँप हाँ, काटि लेतौ। अपने हक नहि हेबे अरे तोरा कैला लग तू हगला हँ नहि। तऽ तोरा कैला लग हम हगबे नहि केलियै हमरा गारि दे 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 हाँ, ठीक छै जाइ दही गाय हाँ, दही गाय दे दियौ गारि। हे, अहाँ कथी लए एलहुँ? मामी अहाँ कथी लए चलि एलियै की में चल जेतै हे गाड़ी जामे किया चल दै छै जेतै अहाँके? मार्की में चल किया गाड़ी जेतै दै छै? हे, हाकि देलकै तऽ गाड़ी नहि देतै। सब बेरा बेरी निकल निकल के आबै छी कि हमरा लड़े ला हमरा दुआर पर हगला कन कोन टाटी वाला हम काटि के हटा दै छी। टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हेजा एते वाला गाड़ी दियौ। देखना ने गाड़ी दै छी ओकरा बाबा सिर धोला अरे सुनियौ ने। टुनकी धोला सुनू ना हमर बात बेमारी लाल धोला गाड़ी हम काटि के हटा दै छी किया अहाँ तक गाड़ी दै छियै आइए हगलकै हमरा ए, दुआरि पर तो के आँ? आ काटि कऽ हटेबै अहाँ धरा गेलै धरा गेलै दोसर चोर के धरा गाड़ी देबै गेलै से किया गाड़ी देबै गे बेशर्मी तोरा एते दूर में ना हगला कतऽ मिललो जे हमरा दुआरि पर हगले हन तू अहाँ केहन बात कहै छियै अहाँ हमरा देखलियै ओह, गे ओहिना केकरो गुह कोइ काटि कऽ फेकने फिरै छै ए, अहाँ गाड़ी ए, देबै ए, ए, चलते कहलियै कि ए, गाड़ी अहाँ शांत रहू अहाँ ई शांत तऽ रहू भलाई करैया ने अहाँके अहाँ शांत रहू ने भलाई करै छी कि हम भूखे जे मरै छियै ना, अरे यहाँ सब शांत घर रहू ने से पहिले रोटी पूछे दिया ने हमरा मामी से अहाँ केना बजै छियै अहाँ? केना नहि मामी। बजै छियै अहाँ शांत रहू ने शांत की रहब पकड़ेल चोर यऽ रुकू ना पूछै छियै ना पूछियौ मामी अहाँ किया कोदारि से फेकबै कोई हगल के तऽ अहाँ किया कोदारि से काटि के फेकबै गाड़ी दै छै ने बुआ तऽ कहलियै हटा दै छै काटि के किया गाड़ी दै एह, सुनू ना एहिके मतलब कहीं अहाँ तऽ नहि हेक देलियै आँय मछली भात खेलियै कहीं पेट खराब भऽ गेल तऽ हेक देने होबै अगर हेक देने छियै तऽ कहि दियौ बात एते समाप्त भऽ जेतै आ नहि अहाँ हेक दै छियै तऽ अम्मा गाय गारि देतै जते गारि दै के है रहतै छोड़ा है है कथी ला हकते है किया नहि हकतै? कथी ला नाम ओहिना लगबै केकरो छी के गुह काटि कऽ फेकने फिरै छै हैं? हाँ? धरा कहियो गेलियै नहि तऽ लोक विवाद भऽ जेतै हल्ला इएह गुल्ला पूरा मौका भऽ जेतै नहि समझै अभी छी तीने मौका चारि तऽ आदमी के पैसा बीच में बात है अच्छा सुनू ने बौआ हमरा लैट्रिन उट्रिन नहि मिललै बाथरूम मे अहाँ भी चलि गेलै मेहमानो चलि गेलै तऽ की करते रहे नूनू देख के हम पर बैठ गेली देखियौ देखियौ याद देखलियै? हाँ? रे बुढ़वा मुनसा सुन कते दिन के बाद हम एलियै ने तखन से बड़ मोछ फहराबै छलै आँय आ मोछ पर मोटके तेल धोका आगि लगा दियौ लगा दियौ सुनू ने, आँय, नहि, हम जाइ छियौ घर के दै ले कनिया नहि बुझलियै ने हाँ अच्छा ठीक है की करबे बाबू कोदारि लऽ के कन साफ कऽ दह बाप रे बाप हमरा तो एकरे कहै छै ओहिना जे कतऽ छै से राशि गंध कतऽ मारै बसिया छै। कतऽ आबि कऽ कथी कथी बिन वास्ते माछ खियलियै तो आँय आ कनिया तो पूछि लेता ने हमरा से हम कहलियै नहि खेबै तऽ अहाँ सब बाप रे कहलियै खा बाप। लिअ खा लिअ अच्छा ओ सब छोड़ू बात मौगी छी की कहती मौगी के ओ झाड़ सब छी बात छोड़ू है तऽ ने। भेलै ने आब कते बजने छी अहाँ जब कहि देलकै क्या ना बात हैं? कहावत में कहै छै तोरा द्वार पर हगि देबो मुइत देबो हैं आ से हमरा द्वार पर ई मौगी आबि कऽ हगलक हन है तऽ है है काटि कऽ फेंक ने दैया अच्छा सुनू है बात जल्दी फेंक है फेंकबे करतै ना अरे चुप ना बाबू है मामी ओ तऽ बुझलियै यहाँ झाड़ा फिर देलियै लेकिन पेंचुआ केलियै कि नहि केलियै है केने हेतै ने है ई सब गप लोक पूछै छै सबके ठीका तऽ तू ही बुढ़वा मुनसा लऽ कऽ चलै छौ जे कहि केलियै पेंचुआ नहि मेहमान के कुर्ता छलै ने ओहिमे पूछि देखो केकर देखो कुर्ता हमर कुर्ता में हँ बाप रे बाप है यानी एते अहाँके लक्षण खराब है ई हम नहि बुझै छलियै है छड़ा हमरा तऽ मन छलो है जे दू चारि दिन रहै लेकिन आब एक दिन नहि एकरा रहऽ देबै हैं? अच्छा चल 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 एकरा विदा कर हम पहिले नहि पैखाना जानै कर छियनि। हाँ। पहिले ई पोछि कऽ हमरा दुआर पर फेंक कऽ निपथिन कहै छै दिया में तेल नहि आ माछ फहराइया आ सुनऽ ने। माछ फहरा कऽ चलै छै आ किछु टोला। पाइ दऽ दै छियै बुझल ने हाँ। हँ ककरोसँ पोछबा दिअ अच्छा हँ अखनी कहि देलियै हन बुढ़वा मुनसा जल्दी पोछा न तर अखनी जरे से तीन अरे साफ कऽ दह ना मामी के हम छोड़ दै छियै आब नहि रहा देबै यहाँ पर जेना से आइ एकरा घर में हगल के काल्हि ओकरा घर में हग देतै परसू ओकरा घर में कते तू गाँव में झगड़ा करतै रे हम हम कथियै? तोरा से हमरा उपया कम तोही काटि कऽ फेंक ने उपया दही कम रे हम किया फेंकबै कन हाँ। तू फेंक दह चले मामी चलू अब विदा कऽ दै छियै अखनी बाप रे बाप बाप अच्छा रे बाप। कोदारि अछि। हम नहि जानै छलियै कि हमर मामी घर हगली होतै आँय तहन मोछ कऽ फहराबैया बाप हैं आब गल- साफ कऽ दह चुपचाप कोदारि लऽ के हाँ। जाथिन हमरा दलान में कोदारि छै आनि कऽ जल्दी साफ करथिन अच्छा आ नहि तऽ आइ जे नहि से कऽ देबनि हम ए कथी लए तऽ बजलै छै साफ कऽ दै छै सीना आँय साफ सीना तऽ नहि छियै बाप रे बाप जेना लगै छै कि आइए जनम के ठाढ़ भेला है एते गर्मी छै ए, किया नहि गर्मी रहत किया नहि गर्मी रहत तोरा पर बुढ़वा मुँह हमरा गर्मी ये कि अपना सिया पर जा अपना बेटा पर स्या पर छौ गर्मी ना स्या पर छौ तोरे पर ए? तोरे पर अरे ओकरा तऽ नहि बुझल छलै तऽ दरवाजा पर हेक तऽ देलकौ तोरा मुँहमे हैं? हगि दितै आ तो तऽ एते हैं? एते बुझलुक छी तऽ जाइ छी गाछी में हगै लए हाँ, तोरा मुँह में हगि दिता रहे तब बढ़िया होता रहे टोनकी वाला सब तहिने रहे। आ नहि पोछि कऽ फेकतै तऽ हम देखा दै छी जाइ छियै घासो चोरा लेतै मौगी सब अरे बा, कहै छलहुँ हँ 3 साल 4 साल पर सरहोजनी आयल हँ छौड़ाके कहलियै रे बौआ 2-4 दिन रहतै ने तऽ लोको सब गौआँ तौआँ कहतै कि हँ एहिबेर एकरा एहिठाम पाहुन परख एलैए तऽ 2-4 दिन रुकलैए जे अबै छै से तऽ चलिए जाइ छै आँय आ ई जे छै से हगनी सरहोजनी आँय बुझतियै तऽ दिनेमे खुआ पिया कऽ विदा कऽ देतियै कहत बाप रे, नाक कटा देलक नाक कटा देलक हमरा महीना महकै छै रे बाप रो बा खेने हेतै धऽ कऽ 10 पीस घुरि देने हेतै आबि कऽ देखलकै नहि जे दोसरके अङ्गना दुआरि छै आइए हम एकरा विदा करबै एकरा हम रहऽ देबै थोड़े आँय।